पंडित जी घर में। ओ पंडित जी। हाँ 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 हाँ, आ कहाँ छथिन अपने? गोर लगै छी। सौभाग्यवती बाबा, सौभाग्यवती बाबा। आ कहाँ छथिन अपने? अपने तऽ नहीं छथिन पंडित जी, कतौ गेल छथिन। अच्छा कतौ गेल छथिन, आ कोई बात नहीं, आ दोसर दिन भेंट कऽ लेबै, आ चलै छी। हाँ यो पंडित जी, आँय? अहाँ से किछु काज छलै। हमरा से कोन काज है? की बताउ पंडित जी, 5 साल शादी के भ गेलै, लेकिन अभी तक बच्चा के देखेला शौख लागैया। पूरा गांव के लोग हमरा बाझिन कहैया। हेतै हेतै, सब हेतै, सब रखू सब रखू, सब हेतै, राम जी के कृपा से सब हेतै। की सब रखू पंडित जी, उ मंगिया हवे से त कुछ होई छै नै, बस यही कोई उपाय बताओ। अहाँ के चरण पकड़ै छी पंडित जी, कोई उपाय लगाओ पंडित जी, सब हेतै। अरे हमरा आशीर्वाद से कतेको गाय माल गाभिन भ गेलै, अहाँ के काज नहीं हेतै की? रौ सरबा पंडित बा, तो माल जाल के गाभिन करैत करैत हमर घरवाली के गाभिन करे में लागत छै। रुक, अभी हम तोरा देखबै छी। बाप रे बाप रे बाप, मर झाड़ दिले तू, तो मारली ना, तो मारली ना, तोरा में छोड़बो नहीं बन मानुस। आय हमें तोरा शराब दे के भस्म कऽ देबो, भस्म कऽ देबो। अरे बाप रे बाप रे। भागला कि नहीं भागला कि दोसर का एयर निकालियो? हमरा सेंटी में हमरा घरवाली के संगे सटम सटा। हैं ये देखू ना, ये हमर पीठ तोड़ देलक, ये हमर पूरा गतर गतर दुखैया, तनी ससार दे। हां की पता है, हां हमरा सामने तुम्हारा घरवाली से बात करबे? हैं दे हाथ से तोड़ देबो, मार ये सब दे के तोड़ देबो रे रे। तो हमरा सेंटी में ओइ पंडितवा संगे की कर देबो? किछो नै करै छेला, हम पंडित जी से देखावे छेला। 5 साल भ गेल शादी के, एको गो बाल बच्चा नहीं भेल। हमरा बाल बच्चा खातिर गांव समाज वाला सब थूकैया, बाजिन कहैया। मुँह क्या तकै छी? बाजू क्या बकार बहन भऽ गेल? बाजू बाजू ना। गहना जेवर जतेक अछि सब तऽ हमरा माये के देलै, बर्तन बासन सेहो तऽ हमरा माये के देलै, पेन्है छी ओढ़ै छी ओहो तऽ हमरा माये के देलै, फ्रिज हमरा माये के देलै, टीवी जे देखै छी आँख चीर कऽ सेहो तऽ हमरा माये के देलै। अहाँ के की अछि? अहाँ के किछु नहि देल, खाली भाषण केली जिंदगी भर। हाँ, और एक बात, पेट में 2 महीना के बच्चा जे अछि सेहो हमर नहिरे के अछि। हाँ 2 महीना के बच्चा? हाँ यो हाँ, अहाँ के पता नहीं अछि। ओ नहिरा के? हाँ। ई केना भऽ गेल गे? अहाँ सोचैत रहू, माथा पर हाथ धऽ कऽ झखैत रहू। रे बाप रे बाप, गे झमरे की कॉल लागे ये नहीं हो चलो धिया पुता तो हमरा पोला के कहता दवाई भी रोकती तो धिया पुता जरूर होई तो गे झुमारी। हमारी कोई भी नई वीडियो सबसे पहले देखने के लिए अभी सब्सक्राइब करें AM film production by Deepak Deewana को और देखते रहे अपने मनपसंद के वीडियो बिल्कुल फ्री।